तऽ हेलो गाइज अहाँ सब देख रहल छी पार्ट टू कुछो समझ सालाक में नहीं पुतोह आबिया सालाक पुतोह के केहन जे निकल पार्ट टू गेलै छलै ने से आब बुझाइ देखियौ सब अहाँ सामान लगे देखियौ भागि गेलै कथी करबी हम हँ देखियौ अथी वाला हँ ये भौजी हूँ हो काका ओ यो कनिया के देखियौ देखलो जाय पीपी के हँ नहीं देखलो हा देखियौ तक ये भौजी हूँ भौजी ये देखियौ ये भौजी हूँ भौजी यै घर में डकैतवा पैसि गेलै केहन के बेटी से बेटा के बियाह कैली देखियौ भौजी जमे सामान शोधि कऽ भागि गेलै गै कलकतिया वाली के हाँ जल्दी चल ना ये कते जोर जोर के चले छा हैया कैला देखियौ वाला ओकरा बजै वही छी अखन घूमे हम गुरकाया देब हां कने ओकर भक्ति त यहाँ के कथी होय यार त ताके लके लायल हगो साथ बेसी नहीं बाजू कह दै छी कन्हा पर पड़े तऽ जका बैठ गेल गुरकाइए छी देतै बात पुराया अहाँके ये नजर आबै हगो कतो हम्म उतरू उतरू तऽ नहीं ये गिरायो देती नजर आबै जान है पर आन नहीं नहीं कहाँ है? हम्म हैया देखियौ चलाक पुतोह के हैया देखियौ पार्ट टू वाला छै राह देखै के लिए आब ई पार्ट टू देखियौ हैया घूमे कत्ता गेल छलिएगा हमरा ले सबके चाय में पकड़ा कथी गेलै मिला के लिअ पियल छी हम सब सुतल छलियै घर से टैप गार्ड पकड़ि टैप लेलकै भगल पीटी छलिएगा आय कहिया छोड़बै नहीं छोड़े वाला छियै भैया ले पकड़ बाय गए ओ भैया हल्ला कर हल्ला सब हल्ला कर मारियो मारियो देखियौ एलै अथी बा हाँ मार ककरा तू दलिया बोलना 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 हम्म देखियौ कलकतिया वाली हाँ ककरा देलकै से नहि जानी सब चीज लुटाबै छै मार अपन यार भतार रखने छै बोला मार बोला कतऽ अइले दोसर यार भतार सब छलो देखियौ हाँ बियाह करे के ले काट तब देना बता बेटा काट देखियौ देना मार अच्छा तू ना पहिले कथी हम्म हम अपना मार साथी से भेटल आयल छलियै वाह हम मैंने कहै बजल छलियै हूँ वाह तो तो नहि बात बुझै ओ छलै हँ नहि ओहन अच्छा जमाना नहि है देख वाह बोलाबै साथी के कोन साथो बात के यारबा हो हैं भतारबा हो बजा दै छी ना देख लेब बोला मनसा रवि मनसा मरद सब मथ किरा एकरे पार्टनर है मनसा रखने आ गए कि मनसा हमर बेटा देखियौ खराब है मनसा के तो भेट एले पहिले बजबा तऽ दूर बोला बजाना बोला बेटा ओइ मनसा के आवाज छाती पर चढ़ के हड्डी बोला तोड़ बोला दिए मनसा हाँ भैया अइली रुक ना आ ना कहिया माइके ई तो लड़की ही के अरे देखियौ करही बा लड़की नहीं है वो एक्टिंग कर है ई एक्टिंग कोन है मनसा भेले मरद ओइ मरद के एक्टिंग में भैया चुप रह कते शंका रहे छै करी कथी मनसा मर बदले कथी बदले वो है शंका के वजह से तो भगत छलुआ मार मनसा के एक्टिंग के मोछ नहीं कहाँ हौ ए ते मोछ हिला ले तब ये माइके ये ये ए सामान निकाल सामान निकाल कौन सामान कोन कोन सामान देलकौ तोहर नाम कथी है मनसा के के एक्टिंग में त तो कथी कहे अमिताभ बच्चन के फाइल करबी ओकरे भेंट कर ले जीजू हां जीजू अमिताभ बच्चन करा दे गई जीजा के त जीजू कहै है कत्ता कत्ता सोना जीजू चांदी के रखी निकाल बच्चे ले लिया हां निकाल ना पहिने हम त मारी दे गार्ड हम कोनो सोना गार्ड चानी लिया ला नहीं आयल छलियै बुझली कथी दिया ला आयल छलियै दिया ला कथी देलकौ हां गेल आयल सबके घर में बात छै हम सही घेरा गेल कथी बजै छ तो कथी देलकौ अहीं लागी तिलहरी के ऑर्डर देने छलियै हम वह मंगबैली हमरा लागी हाँ ये है तिलहरी के ऑर्डर देने चले एहे पर कहते देखियौ पकड़ै तऽ बजत मुँह में बकार हरन ले छल भऽ गेल अहाँ सब कोई ले हमरा तिलहरी बचा देलियै वाह आब तऽ मतलब हमरा पीटे लगलियै बोलू सोना कतै सोना कलकतिया वाली कतै कोन सोना हम चोरा लेबै अहाँके यार हम घर वाला छी कम से कम वाली हमरा कहि के अइती अहाँ ना आयु जीजा यहाँ के कहि के अइतै आँय यहाँ तऽ छलियै ओकरा जेल में रखने हमरा आ ओ कहलकै पहरा सही बात करैत रहै छल ग से बात जीजा के नहीं जी है यहाँ सब गलत बुझलिए नया बेटी पुतोह के लोक मनसा दावन में रखे कनिका दावन देलिए तऽ हमरा की कहि देना की माया ने कलकतिया तिलहरी वाली जरे जरे हम यार होइए एक कथी बा सब के कथी न कथी खिया देलकै सब छले बेहोश भेल आ तब उहे भेलैया। पॉइंट वाला बात है जब एकर मन साफ छलिया कि कोनो गलत काम नहीं केलकिया तो सबके बेहोश केला केलकिया हे चुप अहाँ घर वाला के मन हमरा साफ पहरदार सही बेसी बात छलियै हे मनसा हमरा घरे एकटा ओहि कोन पे एकटा ओहि कोन पे एकटा ओतऽ जेना सीता घाम जी के छलै लंका में नहीं रहे रखबारी करे तेनाहिते चारू बगल ई सब रखबारी हमरा करैत रही छल। रखबारी केला नहि हाँ, करतै? लंका है। दिन राति देखै छलियै फोन में फुसुर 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 गाली बाजना फुसुर फुसुर बतियाइ छलै गा। सएह। ताहि दुआरे रखबारी करै छलियै गा। रे बौआ, बस ओतबे नहि, हमरो सबके शंका हाँ, लगै सब छलै, ओ बतियाइ बतियाइ छलै ताहि पर तऽ दिन राति रहै छलै ओकरा टीक पर चढ़ैने जे की की करैया। तऽ हम केकरा से बतिया छलियै? माय से बतिया छलियै कि एकरा से बात करै छलियै? मर भाई, माय के आवाज तऽ ठीक छल, लेकिन मर्दावा जी के आवाज केकर छलियै एकर? है, हमर आवाज मर्दवा जकाँ है? हाँ, फोन में बुझाइ छल। ए ई अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, हे गलती भऽ गेलै, माफ कऽ दे धिया पुता सब है। देखियौ। हाँ, कनिक नजर हमरा कनिका माथा में खटकैत रहे। हे बुढ़िया, ये हमरा स्कूल सबके पर आदल स्कूलो कल्ला छोड़ा के उगली तू है, पहरदारी में आगाद लगा बना देने देली। छली गा। देखी तऽ कते खराब छी संसार ये माय। पेफी के स्कूल छोड़ा देली, आगाँ रसीली के बच्ची स्कूल लगी छोड़ा देली, लगी। एकरा और के पहरदारी में लगेने छली ना। से बात नहीं है, स्कूल फेन पकड़ दे, काल्हि से पढ़ जो। हे हमरा ला एते सुंदर तिलहरी अनला आ गलती हमरा करे, देख मन सही बात। पसंद है। कनिका पहिले कहत हम अपना नहीं झूठा तो करनिया तऽ हम नहीं शंका कहते। करै छली, ओही बिल्कुल दुआरे कहते। कहि देलियै। देख माय, सबसे बड़का गलती तोरा हो। केना? तू ही छली सबके भाई। दिमाग में निगेटिव भरि देने। रे बेटा रे, जमाना नहीं देखै छी, आइ काल्हि नवकनिया अबै है आ सोहागे राति ने साँइ के खिया के सुता दैया, जम्मे समा डोरि बीच के लऽ के चलि जाइ। तो सब खराबे नहीं होई है, बुझले ना? नहीं। हाँ, से तऽ देखी तक देख गाय सन के कनिया के केना हम लगेलियै। चल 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 कर, चल ना, चल ना बौआ। नहीं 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 नहीं, हम तऽ नहीं जायब, नहीं तऽ अहाँ सब एकरे जकाँ हमरा जेल में राख देबै, सबके पहरदारी करे ला पठा देबै, हमरा नहीं होत। माय, हाँ। अहाँ सब अते पहरदारी कैली, अते पहरदारी कैली ना से हमरा गलती करे पर मजबूर तिलहरी कैली। पेन ले। एहन गलती यार, आब नहीं मारि करिया ला, पीट कल जोड़ी छै भेल भेल। आहा, ई तिलहरी कुछो हम हम- अखन ते हम पेन बुझबै ले। आब। हाँ। देखियौ भेट देखियौ गेल। तऽ कते नीक लगैया। गाय तैया। मारे चल ये पहन लेबे। चलू घर चलू। चुरा देबौ हम तोरा से जखन लबरी नहीं है हमर पुतहुआ बजैया। कथी है? केहन बात बजै छी? अभी तक तऽ उ सब सामान लऽ के भागि आयल क्या बा। धोचिया ही एखने मारा हो पकड़ने, देखी कथी तिलहरी पुतहुआ हमरा गिफ्ट केलकैया। हाँ, ये तिलहरी कतऽ से आबि गेल? कनिया कथी भेलै नहि बुझलियै? नहि आबऽ दै छलियै या जमे ओकरा घेरने छलियै या तऽ ई की केलकै, कते दिना से बात करै छलै जे जल्दी ला जल्दी ला। एकर साथी हमरा सबके चाय ने दवाई मिला कऽ पिया देलकै, बेहोश करल आ चुपे चापे चलि आयल छलैया। एकर गलती एतबे जे केकरो कहलकैया नहि, बुझलियै? एकरा आर के बजे पर हम दुनू पेरा गेली ग। हे तऽ अहाँके के कहलक या बा? हमरा लेकिन अभी तो शंका लगैया, मन नहीं खातिर भेल हब। हाँ तऽ तो अपने छै लबरी, तऽ तोरा केना विश्वास हो? रास्ता ना, रास्ता ना। कहै छली नहीं यहाँ के नहीं आबै, एकर देरी भेलै से बंठी के वजह से भेल। ई हमरे कहल है। हमरा लेट नमस्कार। चल ना का बौआ, बाइक से पहुंचा दिया आराम से, ये ले चल। हम कहि देबो। तऽ गाइस हाँ, केना चल। लागल अहाँ सबके वीडियो? नमस्कार। लाइक करू, कमेंट अपने करू सब देखलिए वीडियो और जे सब्सक्राइब केकरो करू। बेसी और दबाव एहन में नहीं वीडियो राखऽ देखैत चाही, नहीं तऽ लास्ट आदमी पार्ट गलती वीडियो करऽ के पर मजबूर अहाँ भऽ देखैत जाइ, रहू। बुझलियै? जेना हमरा प्यार केलकै तेना आशीर्वाद। कहीं अहूँ के कऽ दियै, धन्यवाद। ताहि दुआरे नीक से।